हरियर हरियर मकई हमर हरियर हरियर बाल छै आ तोरे लए घुमै छै गाँव के चोरावा रे जान आ तोरे लए घुमै छै गाँव के चोरावा रे जान आ चोरबा के पकड़े लए ओगरै छै ढोरावा रे जान हरियर हरियर मकई हमर हरियर हरियर बाल छै आ तोरे लए घुमै छै गाँव के चोरावा जान सरवा सब भरि गाँव के चोर चुहार सब जे है केना केना के ई मकई खेत में घुस जाइ है आ ओरहा खाय लए जे है बैल के तोड़ के लऽ के भागि जाइ है हूँ? आ ताहि दुआरे हम घर द्वार छोड़ि घर द्वार छोड़ि कऽ आ मकइमे गरोसिया देने छी कि जखने एतै कि धऽ कऽ उठा कऽ बजारि देबै आ सीना पर चढ़ि कऽ छातीके बाती तोड़ि देबै आँय ओकरे दुआरे हम मकइ खेती केली हन आ तऽ झोरी ढिल्ला भऽ गेल हमरा खादीमे आ पानि दिएमे खाद पानिमे जोतैया वाला के पैसा से बाकी है बिया वाला के पाइ अभी से बाकी है हैं हमर शौक पूरे नहीं आ गांव के लोग के शौक पूरा आ आ तू खेत में बाबू बउआ छ रे बाबू माँ भेजलकै हन खाना बनि गेलै पति खाना बनि गेलै खा ले ने खाना बनि गेलो हँ बुझी अखनी आके कहलकै हन ताबे हम ओगरै छियै हम इंतजार करै छलियै कि अब एतै छौड़ा तब एतै छौड़ा सब चीज बनि गेलै तब माँ भेजलकै कहलकै बजेने आबै लए अच्छा ठीक है ठीक है ठीक टाइम पर तू आबि गेला हन बुझलही हँ। देख खेती में से कतौ ससरी है नहीं ठीक छै बाबू गाँव घर के चोरबा चोरनिया सब मकई खेत में पड़क गेल हन बुझला हँ हँ बाबू ताहि दुआरे बोरा पर बैस हम ठीक छै खा बाबू। पी कऽ अबै छियौ तकर बाद तू फेर तू जइहे ठीक छै ठीक छै ठीक है हँ बैठ बैठ एतऽ तू चोरबा सब एतौ सीधे पकड़िया तू ठीक छै बाबूजी पकड़ि कऽ हम रखने रहबै बाबूजी चलै छियौ हम ठीक छै ओतै बैठल रह आइ तऽ के खाना बड़ी टेस्टगर बनल छै आ तते खाइमे नीक लगलै हन आ बाबुओजीके भेज देलियै हन ताबे ताबे हम अपन ओगरै छी मकइके मकइ सब तऽ बढ़िआँ छै एकदम देखिए उम्हरो आदमी सब छै कि की एखन तऽ कम्हरो नहि बुझाइए आदमी सब मकइ आब भऽ गेलै ओढ़ावला से बाप रो बाप तते खा लेलियै हन से पेट गुड़गुड़ाइया बाप रो बाप तते जोर झाड़ा लागि गेल हन जाइ छी हमरे बड़ जोर लागि गेल घर वाला के लेके हम काटब आ हमरा कहलकै सबेर से काल अबिहे जा रहल छियै हँ गिदाय गिदाय लगे मकई खेती में कोई नहीं है पूरा सुनसान आ मकई के ओरा खाय ला हमरा बड्ड शौक लागल या की करू की करू खेती बाद में जेबै पहिले बेसी दू चारि गो पाइल मकई के तोड़ि के आबै ला केना के जाउ लगल छै आइ एकटा करै छी एहि जगह मकई आइ कोइ नहि छै मकई के तो हम तोड़ि के रहबै आ घरे जाके ओरहा बना कऽ खेबै गेदाइ गेदाइ कोइ नहि छै जाइ छी फटाफट तोड़ि कऽ आ भागि जेबै बोरा बिछायल है आ कोई नहीं है गेल होते घर पर खा पियल इतने सुंदर सुंदर बाइल है जुआल जुआल एकरा बड़ी प्यार से तोड़ के लऽ जेबै कम से कम 10टा बाइल आ घरे जाकऽ आगिमे झरका कऽ आ नेमो काला नमक मिला कऽ बड़ी प्यार से हम खैबै बड़ी प्यार से खैबै कते नीक लगै छै ए दाइ गे बुढ़िया ततेक ने जे है का तरकारीमे मिरचाइ धऽ देलकै एह करू से जेना बुझाय मुँह लहरै है का आय मकई खड़ा रहलै हन। एहिके मतलब मकई खेतीमे कोइ है की? देखै दाइ के दाइ, कते सुंदर छै, कते सुंदर। अरे बाप, जे बातके शक छल वएह बात भेल। एहिमे तऽ मौगी घुसल है के मकई खेतमे। पकड़े दे, पकड़े दे, ई परकल बुझाइ है, परकल बुझाइ है। कोनो काम कर छी, धाय धाय के तोड़ि लै छी आ चल जाइ छी, नहि तऽ खेती बड़ा चलि एतै तऽ बेकारमे हमरा दशा बिगाड़ि देत। टूट ना। ये भोथिया क्या था गे, क्या था गे? हाय, तू मकई तोड़बी ही? हाय, तू मकई तोड़बी गे? हाय, ये बेला जिया गे, ये तू तऽ परकल चोर छा का। हाय, क्या छा, क्या छा तू? केकर बहू छा, केकर बेटी छा? जल्दी बा, ई बुढ़वा तऽ पकड़ जल्दी लेला। बा। अब की करिए? मकई तोड़बो नहीं केलिए, पकड़ा गेली पहिले। छोड़बौ नहि, छोड़बौ नहि। में आ गए, ए, छोड़त ना। बात केकर बहू छा? कनको लाज केकर बहू छा तू? कनको लाज लाज रे होइ छै। बात, बात, बात। छोड़त ना हमरा पहिले, छोड़त कह दे छै तऽ हला के फंसा देबै, फंसा देबै। हमरा तू फंसा दे? हाँ। हमरा नहीं तऽ मारि बैठबे। छोड़ हमरा। रोक, रोक। छोड़ पहिले। हमरा। ई छोड़, छौड़ा हमर बेटा गेल कहाँ से नहीं जा। अइया बाबूजी। ये सरबा कहाँ गेल छै रे? कहाँ गेल छै? खाना पीने ला लागि गेल छलै। बाप रे बाप, सरबा गर्मी में जे जैकेट पहिरबे तऽ एहिना ने जे नाथ गरम भऽ जाइ हौ। आँय, आ झाड़ लागि जाइ हौ। देखी, ई छोड़निया मौगी मकई खेत में घुसियाल छलौ। मरा बाबूजी। आ मकई तोड़ै छलै। बड़ बुरा हाल होतै और आ चिन्है छी के है रे? नो, हम नहि चिन्है छियै। नहि चिन्है छी? नो। छोड़ दो ना हमरा। की नाम है घरवाला के? जल्दी बाजू। हमरा छोड़ दो तक, छोड़ दो तो कहै छियै, छोड़ दो। बाजू, बाजू जल्दी। छोड़त ना तब ना कहबै। आहा, आए कत्ता कत्ता यहाँ दुआरे, यहाँ दुआरे। जल्दी बाजू, जल्दी बाजू, केकर बाप छी? चु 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 चुना लाल के। ओ, चूना लाल जी के बहू छियै? अरे बाप। छोड़त ना अब। रे बुझाली रे? बुझलिए चूना बाबूजी। लाल के बहू है। जल्दी जो, बजा के लागो ठीक छै ओकरा। बाबूजी, हम बजेने आबै छियै। सरबा के दंड लेने छोड़बै नहीं हम। आय, एकर बहू एते अथी सातिर छोड़त ना। चोर जे मकई खेत में दिया दे घुस जा। छोड़त ना यहाँ, लोग सब सुनते तऽ की कहतै? लोग सब सुनते तऽ बेइज्जती होत हमर। नहीं छुएता। नहीं। भाई सु- नहीं, नहीं। जब तक से नहीं आयत, फैसला नहीं करा, तब तक नहीं छोड़ सकै। नहीं, नहीं, हाँ, गाँव के लोग देखते सुनते तऽ की कहतै? छोड़त ना हमरा, छोड़ दत ना, छोड़ दत। हरगिज छोड़ नहीं, दत, हरगिज नहीं। छोड़ दत ना। आइए। हिनकर प्यार पकड़ै छियै, हिनकर प्यार अहाँ पकड़ै छियै। के मकई खेती अहीं हमर दुआरे कऽ घर वाला देली हन। बुझि जेतै, चार चोरी के मारि मारत। हिनकर प्यार पकड़ै, छोड़ दत ना, छोड़। ओ, से बात छलै झुनालाल? हँ चुनाला। बुझही ऐ रो, हम गहूम काटै छलहुँ, ओहि मौगिया के ओना कऽ के कहलहुँ, गे तू सबेर तकाल अइहे। आँय, आ से देखी तोरा मकई खेत में जाके मकई तोड़े लगलौ। आइ कहाँ है कन, कहाँ है? कहाँ छै कि हमर बाबू पकड़ि के रखने बेन देन तऽ लेने छोड़तौ ने। तोहर बाबू पकड़ने हमरा बहू के? हाँ। बुझी ताबे हम मर गेलै झाड़ा फिरै ले। ई मौगिया ताबे घुरि नाक गेलै। कान कटा देत हमरा, नाक कान कटा देत। आँय, ई चोरी के धंधा कहिया से सीख गेल से नहीं जान, कहिया से सीख गेल से नहीं जान। सिखेले अभी तब सीखै छै। बुझल। एलो रे। हाँ। एलो। हे चुनालाल, हे ये ना बाप का चाल चलन हो रे। काका, आँय? हाथ छोड़ दा कम से कम। की हाँ भेला? तो हम छोड़े देबै, लेकिन एहन जे लुही लुही वाला चाय तोर बहू के हो का से किया? आँय, ई मकई हम तोरे दुआरे कऽ देलियौ हन। ई मकई खेती में घुसल छलै, धाँइ धाँइ बालि तोड़ै छल का। आँय, हम पकड़ि लेलियै तब ना। गे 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 मुग जा, तू मकई तोड़े ला किया चलि एलही? आँय? ये लोही बनबा लोही। नहीं ये है, कनी मकई के ओरा खाय के बड़ दिन से मन छल। देखियौ, आ देखियौ, देखियौ। कोई नहीं छलते दुआरे। मारब सोझे एक हंसुआ बेट की सोझे सोझे कऽ देबो। आइ फेकबै ने दुनिया के मकई के बालि भेटै बाजार में। आँय, ओतै से खरीद के घरवला आनि दी आ चोरी के धंधा। आँय काका, अब गलती भऽ गेलै हमरा कनिया बुते, माफ कऽ दे। रे, मुंह से मांगिते तऽ एगो दूगो तोड़ि कऽ दऽ दितियै। आँय? उएह ने हम कहलियै आन अच्छा, है। चोरी के धंधा रे। हम एना कऽ के सिखबैत रहै छियै, गे ककरो कुछ चोरायल नहि कर, आ तैयो बेरी बेरी हमरा ई नाक कान कटाबै पर लागल रहैया, नाक कान कटाबै पर लागल रहैया। हाँ। ई सब छिछा बिछा तोरा बहू के ठीक नहीं हो, समझाही बुझाही, बुझाली की नहीं? काका, दोसरा आदमी रहितौ तऽ अखन तोरा दंड जुर्माना कऽ देने रहितौ, पर पंचायती से बैठा दितौ, नहीं तऽ केस फौजदारी कऽ दितौ। काका, हैं? अब जे गलती कऽ देलकै हमर कनिया, अब ओहिके लिए हम क्षमा मांगि रहल छी। क्षमा कऽ दे, माफ कऽ दे। अच्छा ठीक है। ठीक है, माफ कऽ दै छियौ का रे। तोरा तऽ हम एहि दुआरे माफ कऽ देले कि तोहर बाबू हमर दोस्त रहै आ दुनू आदमी संगे संगे जे पसीखानामे चूड़ा फकी आ तारी पी, ए ताहि दुआरे। हमर बाप दादा तऽ प्रतिष्ठा बना के गेल आ ई प्रतिष्ठा के मिट्टी में मिलबै ला चाहैया, मिट्टी में मिलबै ला चाहैया। लऽ जो, लऽ जो। चोरी के धंधा आई कक्का छले तब ने छोड़ देलको तोरा गे। अगर दोसर गोरा पकड़तो तब बेनंगन तो कह देतो। आय आइ के बाद कथू ने चोरी करबै हम, नहि कथू चोरी करबै गे। कोनो चीज खाय के हो हमरा क, हम नहीं कमाई छी गे, हम खरीद के तोरा बाजार से आनि देबो। ठीक छै। ई लूही वाला चालि नहीं करू, ई सब गलत बात है। ई सब काम जे है गंदा आदमी के बात भेल। माफ कर देथिन, आइ के बाद हिनका खेत में नहीं घुसबै। कान सुन रही आ चालि के हम छुछुनार वाला है। अब चालि भऽ के। गेलै ना, अब नहीं ने करबै, चलू। भऽ गेलै ना, तू तऽ नाक कान कटा देबै, टीप कटा देबै। बाप चल, रे, जा। चल जल्दी। चलू। चल। कथु ना कुछ भय, लेकिन चोरी धंधा नहीं करी। हैं ई सरवा, ई सरवा जे भागि गेल छल खेत छोड़ के, तें दुआरे ने मौगी घुसि गेलै खेत में। ये में कहियो बाबू हैं? ते आगू भूल गेलै कनी। हग हगी आ पद पदी लगै हौ। हैं साला गर्मियों में जैकेट पहिरने है तब ने एकर नाक जे गरमा जाइ है। कहै छी जैकेट खोले, जैकेट नहि खोलै है। अहाँ सब की टूटू तकै छियै? हूँ? देखलियै नहि, मौगी छूत रहैया हमरा मकइ खेतीमे घुसि गेलै आ मकइके बालि धाँइ धाँइ तोड़े लगलै। हूँ? ओ तऽ बुझियौ जे हम ऐन वक्त पर पहुँच गेलियै आ ओकरा धऽ लेलियै करकरा कऽ, नहि तऽ सभटा बालि चोरा कऽ लऽ जाइत। आइयो एनो काज करतै चोरीके धन्धा? हूँ? ओ मकइ सनके चीज। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती ओ जनाना केलकै हन, ओहन गलती भूलो के नहि करब। रे खाहीके है तऽ खरीद कऽ खाउ। हैं आ शौक है कोनो खेतीके देख कऽ जे यहाँके मन ललचि गेल तऽ खेतवलासँ माँगि लिअ, लेकिन चोरी नहि करू। बहुत घिनौना वाला बात भेलै।